देखियौ ओतऽ चलै छै पार्टी, मुरही कचरी के पार्टी चलि रहल यऽ एतऽ। बजबियौ ने कनि बस। अंग्रेजे जमाना से ई मेला होइ छै। पत्रक एहि मेला के सबसे फेमस चीज पत्रके छै। की हाल चाल अहाँ सब गोटे के, हम गोविंद स्वागत करै छी सन ऑफ मिथिला पेज पर एकटा और नया ब्लॉग में। आइ छै पूर्णिमा और पूर्णिमा में हमरा सबके गाम के तरफ में मेला लागै छै, डुमरा मेला। हमरा गाम के तरफ के सबसे फेमस मेला छै और सबसे भव्य मेला होइ छै। डुमरा मेला जा रहल छी तऽ हम कोशिश करब कि अहूँ सबके देखायब कि डुमरा मेला केहन लागै छै, कते भीड़ रहै छै, केना की रहै छै मेला में। चलू बनल रहू ब्लॉग में और एहि ब्लॉग के अहाँ सब गोटे शेयर कऽ देबै। तऽ चलू मिलै छी आब डुमरा मेला में। देखियौ ई देख सकै छियै ई डुमरा मेला के पूरा भीड़ छै। एहि कात से लऽ कऽ एहि पूरा गाछिए में पूरा मेला लागै छै। तऽ गाछी में देख सकै छियै बहुत ज्यादा भीड़ रहै छै एहिमे। तऽ पूरा देखाबे के अहाँ सबके कोशिश करब। तऽ चलू अहाँ सब बनल रहू। देखियौ एहि कात सेहो देख सकै छियै एनियो बहुत भीड़ छै और एनी से लऽ कऽ एहि कात तक कते भीड़ छै आदमी के। मतलब बुझियौ ने एहि मेलामे लगभग 20 गाँवके आदमी एतऽ आबै छै। 20 गाँवके आदमी एतऽ एक जगह जुटै छै और ई बहुत पुराना मेला छै, लगभग 100 साल से ऊपर से ई मेला लागै छै। हे पत्रक केना दै छियै? 100 रुपए किलो छै। देखियौ देख सकै छियै पत्रक, ई अहाँके 100 रुपए किलो मिलै छै एतऽ। और डुमरा मेलाके सबसँ ज्यादा फेमस चीज जे छै ई पत्रक छै। सब गोटे लगभग लगभग 100 में से 95 आदमी एतऽसँ पत्रक खरीद कऽ लऽ जाइ छथिन। और ई पत्रक जे छै भरि साल चलै छै घरमे। मतलब हमहूँ सब लऽ जाइ छी बचपनेसँ, आ जब जहिया आबै छलैए ई पत्रक लऽ जाइ छी खरीद कऽ। देख सकै छियै। और पत्रकके एहि कात पूरा लाइन रहै छै लागल। देखियौ ने एहि कात सेहो देख सकै छी पत्रकके दुकान सब छै, अहू कात देख सकै छियै पत्रकके दुकान सब, अहू जे देख सकै छियै। देखियौ बेच रहल छथिन, अहू जे देख सकै छियै। और भी बहुत सारा दुकान हेतै मेलामे पत्रकके। पत्रक एहि मेलाके सबसँ विशेष चीज कहि सकै छी तऽ विशेष चीज पत्रके छै। केना छै पत्रक? 100 रुपए किलो छै। देखियौ 100 रुपए किलो भेटै छै। और अहाँ सबके तरफमे केना भेटै है से कमेंटमे सेहो अहाँ सब बतायब। हौसुल भऽ गेलै, ओहिके बादमे टेंगारी कुरहरि इहो सब चीज एतऽ भेटै छै। देखियौ देख सकै छियै। और एहिमे ई ठेकुआ बनाबऽवला भऽ गेल, एहिके बादमे कलछुल भऽ गेल, हँसुआ खुरपी, ई सब चीज एतऽ भेटै छै एहि मेलामे। कुरहरि टेंगारी बहुत जगह हँसुआ खुरपी और जते भी गृहस्थ आश्रम से जुड़ल जते सामान होइ छै, किसानी से जुड़ल जते सामान होइ छै, ई सब चीज एतऽ एहि मेलामे भेटै छै। देख सकै छियै ई बेलना भऽ गेल, चकला भऽ गेल। केना दै छियै धूप? धूप छै 150 के, 40 के पौआ, किलो में 40 के पौआ आ 150 के। 40 के पौआ, किलो लेबै तऽ 150। अच्छा, किलो लेबै तऽ 150 आ 40 के पौआ छै। ई वाला केना दै छियै यौ? ई वाला ई छै 100 रुपए किलो। एतऽ अहाँके देख सकै छियै पचफोरना से लऽ कऽ जे भी चीज किचनके होइ छै, जीरा पचफोरना मंगरैल जमाइन ई सब चीज एतऽ सेहो भेटै छै। देख सकै छियै। देखियौ ओतऽ ई सब रङ्गके मसाला सब भऽ गेल, इहो मसाला सब ओतऽ भेटै छै। दैनिक जरूरतके जते सामान होइ छै ने, सारा सामान एहि मेलामे उपलब्ध रहै छै। एकटा किसान आदमीके, एकटा नॉर्मल आदमीके जते चीज जरूरत पड़ै छै सारा चीज, खायवला से लऽ कऽ किसानके लेल जे भी हँसुआ खुरपी ये सब चीज सारा चीज एहि मेलामे रहै छै। टेंगारी कत्ता, टेंगारी कत्ता कुरहरि अहाँके आगाँ देख सकै छी, लहसुन भऽ गेल, हल्दी भऽ गेल, ई सब चीज मतलब जते किचन से रिलेटेड सामान भऽ गेल आगाँ वहाँ ओतऽ देख सकै छियै। सब्जी उब्जी वाला चीज सब छै, कोबी बैगन ई सब तऽ मिलते छै हर जगह बाजारमे। देखियौ रोटी पकाबऽके लेल तावा और बेलऽके लेल चकला बेलना सब चीज एतऽ एहि मेलामे सब चीज उपलब्ध छै। देखियौ एहि मेलामे जींस सेहो भेटै छै, जेकि केना दै छियै जींस? 100 रुपए एकटा। देखियौ कोनो जींस लिअ 100 रुपए एकटा, कोई सा भी ले लीजिए 100 रुपए में एक ठो। देखियौ ओतऽ नारियल पार्टी चलि रहल है हमर सबके। देखियौ सब गोटे नारियल खा रहल छथिन। की केहन लागि रहल है नारियल? ठीक है ने यौ? की एकदम मीठ छै। 10 रुपया में एगो देलकै या। 10 रुपया में एकटा नारियल देलकै। बाहरी लेती तऽ 5 रुपया के चीज छलैया। 5 रुपया में आब जे वैल्यू बढ़ि जाइ छै। मेला में भीड़े एते छै कि 5 रुपया के सामान 10 रुपया में भेटे। सही बात है। देखियौ मेला के भीड़ देख सकै छियै कते भीड़ छै मेला में। देखै छियै जाय के जगह नहि छै। देखियौ एहि मेला में बांसुरी सेहो भेटै छै। बांसुरी अहाँके और जगह नहि देखऽ के भेटैत हैत। केना दै छियै बांसुरी? 10 रुपये एकटा। बजबियौ ने कनि बस। ई बांसुरी अहाँके दोसर जगह नहि देखऽ के भेटैत हैत, गाम घरमे ई सब चीज देखऽ के भेटै छै। केना दै छियै बैलून? केना दै छियै बैलून? केना दै छियै? 10 रुपये। देखू ई बैलून जे छै 10 रुपये भेटै छै एतऽ। और ई देखियौ जुगाड़ कते नीक छै कयल गेल, बिहार जुगाड़े पर चलै छै। मेलामे अहाँके फलके सेहो बहुत सारा दुकान भेट जायत, एकटा दूटा नहि, अहाँके सैकड़ोके संख्यामे दुकान भेट जायत। तऽ देख सकै छियै एतऽ फल सब जेना सेब संतरा केला ई सब चीज सेहो एतऽ भेटै छै। आगाँ अहाँके खिलौना वाला दुकान सब सेहो छै, बच्चा सबके खिलौना उलौना सबके लेल। लेडीज डिपार्टमेंट के जे भी सामान जे होइ छै ने, ओ टिकली उकली चाँप सब भऽ गेलै, ई सब चीज सेहो एहि मेलामे उपलब्ध छै। आओर एहन एहन एकटा दुकान नहि छै, सैकड़ोके संख्यामे दुकान रहै छै, जेकि महिलावला दुकान सब सेहो सैकड़ोके संख्यामे आओर खिलौनावला दुकान सब सेहो सैकड़ोके संख्यामे छै। मेला बहुत दूरमे लागै छै, लगभग 10 बीघाके आसपासमे मेला रहै छै। एनी सेहो ई सब लेडीज डिपार्टमेंट वाला सामान सब भऽ गेल, लहठी चूड़ी ई सब चीज देख सकै छियै। भीड़ एहिमे बड्ड रहै छै, लेकिन भीड़ नहि भेल एहि बेर, भीड़ ओते नहि भेलै ने, वएह तऽ हमहूँ देख रहल छी। पहलवानियो सब नहि होइ, पहिले पहलवानियो होइ छलै। पहिले पहलवानी होइ छलै। हँ, पहलवानी होइ छलै तऽ अहाँके मेला खूब जमै छलै। हँ, एहि बेर अहाँके पहलवानियो नहि भऽ रहल। अगिला बेर कते जगह झगड़ा झंझट भेलै, धक्कम धुक्का भेलै। लेकिन एहि बेर किछु नहि देखै छै। ओहिके लेल- देखै छियै नहि पब्लिक के। ओहिके लेल प्रशासनोके देखलियै एहि बेर, हँ हँ लेकिन ओहन भीड़ नहि छै एहि बेर। एहि बेर अहाँके मेला नहि छै। मेले नहि छै ओहन। हँ, सही बात छै, लेकिन ताहिके बादो ओते भीड़ तऽ अहाँके बुझाइ छलै किछु। हँ हँ, सही बात। तऽ आदमी छुट्टीके तरफ बुझाइ छै। छुट्टीके तरह आदमी चलै छलै। ओहिके बाद से एते भीड़ रहै छलै मत। देखियौ, एहिबेर भीड़ तऽ ओते ढंग से नहि छै, लेकिन चाउमीन उमीनके दुकान सब सेहो अतर छै, आओर जेकि बहुतके संख्यामे, मतलब बहुत ज्यादा दुकान छै चाउमीन सबके सेहो। ज्यादा है। दुकान ज्यादा है, आदमी कम भऽ गेलै एहिबेर। आन बेरके जगह आदमी नहि छै, तऽ बड्ड आदमी छलै। की सुजीत जी, चलि रहल है दुकान नहीं बढ़िआँसँ? सुनऽमे आयल है भीड़ एहिबेर कम छै, तऽ की चलै छै कि नहि दुकान? देखियौ, भीड़ कम छै लेकिन तैयो दुकान चलै छै। भीड़ कम मतलब बहुत कम नहि छै, लेकिन आओर बेरके अपेक्षा कम छै। देखियौ, ओतऽ मुरही कचरी आ चॉपके दुकान सब सेहो देख सकै छियै, जेकि मेलामे मुरही कचरी चॉपके दुकान सेहो बहुत ज्यादा छै। तऽ ई एकटा देखा रहल छी अहाँ सबके। देखियौ, ओतऽ चॉप कचरी मुरही सब ताजा ताजा बनि रहल छै, आओर ओतऽ मुरहीके स्टॉक छै, देख सकै छियै, आओर अभी चॉप, नया नया चॉप छना रहल छै अभी सेहो। देखियौ, पत्रक एकटा आओर दुकान भेट गेल, जेकि एतऽ देख सकै छियै पूरा जेना गाछके डाढ़ि है जकरा तोड़ि कऽ रखले छथिन। एतऽ पत्रकके तऽ अहाँके एहि जे 150-200 दुकान भेट जायत, कैलाकि पत्रक एहि मेलाके सबसँ फेमस चीज पत्रके छै। तो एतऽ से एक बेर पूरा मेलाके अहाँ सबके देखा दै छी। आओर ई पूरा भीड़ भऽ गेलै, देख सकै छियै, ई बीच मेला भऽ गेल। एतऽ ई एरिया जे भऽ गेल, पूरा बीच मेला भऽ गेल। आओर एहि कात आओर आगाँ देख सकै छियै, एतऽ तक पूरा भीड़ छै एतऽ तक। देखियौ, देखियौ, ओतऽ ई एकटा खेल खेलल जाइ छै। एहिमे अहाँके 10 रुपैआमे किछु करी दै छै आ ओ अहाँके एतऽसँ फेकऽ पड़ै छै। एतऽसँ जे आदमी फेक कऽ ई वला फंसा दै छै, ओकर ओ सामान भऽ जाइ छै। देख सकै छियै, एहिमे जेनाकि पार्ले जी, लाइफ बॉय साबुन, एकटा 10 टकिया, टिंकू सुपारी, आओर भी जे भी चीज, पराग, रजनीगंधा, ई सब चीज एहिमे राखल छै। आओर एतऽसँ जे आदमी ई करी लऽ कऽ फेक कऽ फंसा देतै, ओकर ओ सामान भऽ जाइ छै। ई एकटा खेल छै, जेकि खेलके तौर पर एतऽ राखल जाइ छै। केना दै छह? 10 के 5। 10 रुपैआके पाँचटा करी भेटै छै, आ ओ पाँचटा करी से अहाँ एतऽसँ फेक कऽ जए गो फंसा लिअ, से सामान अहाँके भऽ जायत। एहि जगह देखियौ, एतऽ अलगे सामान सब छै। सिकरी भऽ गेल, एहिके बादमे माला उला, खिलौना, ई सब चीज। तऽ एतऽ कए रंगके चश्मा छै आओर खिलौना सब छै एहि जगह। देखियौ, मेला घुमना यहाँ भऽ चुकल छै, आओर आब एक जगह बैस गेली है, आओर देखै छियै एक टोकरी मुरही आनि कऽ आओर साथमे चॉप कचरी आ एहिके बादमे जिलेबी दऽ रहल छियै आराम से। देखियौ, पूरा ग्रुप बैठल छै हमर सबके। आ भैया, मेला में केहनो खराब से खराब चीज ओते में एते भऽ जाइ छै, ए चीज भऽ जाइ छै। अमृत जकाँ खायमे लागै छै, स्वादे बदलि जाइ है। अपने सबके खाय के हुए तऽ आबि कऽ खा सकै छियै डुमरा मेला में चॉप, मुरही, कचरी सब। ज्यादा महगो नहि छै। 25 रुपए पौआ अहाँके जलेबी मिलत, 2 रुपए कचरी एकटा पीस मिलत, 2 रुपए चॉप आ आधा किलो मुरही अहाँके 30 रुपआ में भरि पेट जोगर भऽ जायत। बुझियौ, मतलब बुझियौ ने, सब मिला के कहल जाय तऽ 100-150 में पाँच सात आदमी के पेट फुल। फुल, फुल। आ देख सकै छी, अही जे देखियौ कै आदमी बैसल छै, चारि, अपने पाँच सात आदमी जे हमसब बैसल छी। देखियौ, आधा टोकरी मुरही हमसब खत्म कऽ चुकल छी, आधा टोकरी बाकी छै, इहो खत्म कऽ देबै। तऽ चलू, एहिके साथ ब्लॉग के खत्म कऽ रहल छी, आओर मिलब एकटा फेरसँ एकटा नया ब्लॉग में। तब तक के लेल एहि वीडियो में अहाँके किछु नीक लागल हैत तऽ कमेंट करब आ एहिके बाद वीडियो के शेयर कऽ देबै। कथी छलै यौ सर? शिकंजी? शिकंजी तऽ नहि बुझायल है, ई तऽ कोल्ड ड्रिंक बुझाइ छै। ई गेल छलैया अहाँके रसना मिला कऽ। हँ, जल छलै ने। शरबत बुझियौ, रसना शरबत। अच्छा, रसना शरबत छलै ने। कनि आत्मा के ठंडा। हँ हँ अच्छा, आत्मा, आत्मा ठंडायल, आत्मा ठंडायल, कुल कुल भऽ गेल ने। ये तऽ छै एक साल के बाद आनंद एलैया। एक साल के बाद ई अथी मौका एलै ने। सब कमाए लगतै तऽ फेर केना हेतै? हँ। बाहर चलि जेतै तऽ एहन चीज भेटै वाला चीज छै? नहि छै, भेटऽ वाला चीज छै, सही बात छै। खोजलो से नहि मिलत। खोजलो से नहि मिलत ई सब चीज। बाहर गेला के बाद ई सब चीज अहाँके खोजलो से नहि भेटत। पैसो खर्चा कऽ लेब तैयो नहि भेटत ई सब चीज। देखै छियै। आयल छलहुँ हेँ गाँव तऽ हमसब कहलियै कनि चलू। हाँ। ई अंग्रेजे जमाना से ई मेला होइ छै। बुझियौ अंग्रेजी जमाना से। ई बात नहि पता छै कहिया से होइ छै। बुझियौ हाँ होइ छै, लेकिन आ लगभग बुझियौ 100 साल से ऊपरे से होइत हेतै, प्लस से। 50-60 गाँव के लोग सब बहुत पुरान मेला छै। देखियौ ओतऽ चलै छै पार्टी, मुरही कचरी के पार्टी चलि रहल है एतऽ। देखियौ देखियौ ओतऽ मुरही मुरही कचरी चौप पर सब टूटि कऽ पड़ल है। देखियौ राहुल जी के तरफ से चल रहल है, सब राहुल के तरफ से चल रहल है। तऽ राहुल हमरा पार्टी लेकिन नहीं देलक। खाओ ए तऽ सब हम अकेले खा जेबो। देखियौ देखै छियै पार्टी चलि रहल छै, बच्चा लोग के है। नहीं नहीं ठीक छै। सबसे स्वादिष्ट चीज इएह छै, सबसे स्वादिष्ट चीज इएह होइ छै मुरही कचरी चॉप। देखियौ आ ई देख रहल छियै ने, ई 1 मिनट के अंदर अंदर गायब भऽ जेतै। देखियौ।